बहुत रास कमेंट आयल छलै जे एहिबेर रवि शनि पाबनि कहिया सौंपल जायत से बताउ दीदी। तऽ बताबी अहाँ सबके जे एहिबेर रवि शनि पाबनि 11 मई के सौंपल जायत और 4 मई के सेहो सुनि रहल छी, जिनका जेना सुविधा हुए से कऽ सकै छी। और अपना सबके रवि शनि पाबनि और सप्ताह डोरा पाबनि दुनू एके दिन सौंपल जाइए। तऽ एकर विधि विधान एना अछि जे अपना सब 6 महीनासँ रवि करैत एलहुँ हन। तऽ अपना सबके रविके डाली होइए, पूरी पकैए, फल फूल मिठाइ जतेक पोखरिके घाटपर हाथ उठैए और घरमे 6 ठाम नैवेद्य दऽ कऽ सबकिछु और कहै छियनि जे हे भास्कर भगवान, हम 6 महीनाके भार उतारै छी। और सप्ताह माइके डालीपर सेहो पूरी पकै छनि, फल फूल मिठाइ सबकिछु विधि विधान से होइ छनि और हुनको कथाके संग विसर्जन कयल जाइ छनि। तऽ इएह दुनू पाबनि सौंपल जाइए। तऽ जिनका जेना सुविधा हुए दुनू दिन अहाँ सब कऽ सकै छी। सब गोटाके भगवान भास्करके कृपा बनल रहए, सकल मनोरथ पूर्ण हुए, एहि कामनाके संग हम बधाई दै छी, शुभकामना दै छी जे सबके भगवान जतेक मनोरथ रहए से भगवान पूरा करथि। तऽ मिलै छी बहुत जल्दी अगिला वीडियोमे, ताबत तक लेल सब गोटाके जय सियाराम, जय मिथिला धाम।